भाषा हमर संस्कार छियै, हमर जियैके तरीका छियै, इमोशनसँ जुड़ल छै। घर मिथिला, मैथिलीके भाषासँ कम्प्लीट रूपसँ पूरा समाज हमरा आरके रोजमर्राके जे एक रिश्ता होइ छै ओ मैथिलीमे ही बात मैथिलीएमे चलि रहल छै। बहुत अच्छा लागै छै जब अपन भाषामे तऽ लोकके भी कभी मतलब जे दूर रहै छै, विदेशोमे से फोन अयलै हमरा, अहाँ अपन भाषामे लए कऽ आओर भी चीजके फोन अयलै साथ साथके, तऽ ओहिमे भाषाके लए करके बड़ा सम्मान रहै छै, सम्मान बोध लोकके लागै छै। तऽ जाहिसँ लोकके सम्मान बोध हुए आओर लोकके एकटा गर्व महसूस हुए, तऽ ओ ने महत्वपूर्ण। नमस्कार, हम छी ललित नारायण झा, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमरा संगे राजेश रंजन उर्फ पप्पू यादव छथि। और 2 सप्ताह पहिले हमरा सब नमस्ते रेस्टोरेंटमे जखन इंटरव्यू केने रही तऽ एकटा सवाल पूछने रहियनि कि शपथ ग्रहण अपने भाषामे हेतै, तऽ कहला जे अपने भाषा मैथिलीमे शपथ ग्रहण करब। मैथिलीमे शपथ लेला, पूर्वोमे लैत रहला अइ। और जाहि बेर मैथिलीके अष्टम अनुसूचीमे डालल गेलै 2003मे, तऽ 4मे एकमात्र नेत्री रहथिन रंजीत मैम, जे मैथिलीमे शपथ लेलनि। तऽ ताहिठामसँ जे सिलसिला हमरा सभक शुरू भेलै, पप्पू भाई इहो बेर लेला, बहुत बहुत बधाई अइ अहाँके। नहि नहि, बहुत बहुत धन्यवाद। तऽ मिथिला मैथिली के खाली शपथ ग्रहणके सवाल नहि छै ने जी। वहाँके जे अष्टम सूचीमे भाषाके जे जोड़ल गेलै, ओकर लड़ाइ बहुत लम्बा सदनमे लड़लै हम कोनो हमरा भाषा हमर संस्कार छियै, हमर जियैके तरीका छियै, इमोशनसँ जुड़ल छै। मिथिला हुए, भोजपुरी हुए, अंगिका हुए, तऽ ई जे हमरा आरके 5-6 एहन लोकप्रिय भाषा छै जाहिमे हमर घर मिथिला, मैथिलीके भाषासँ कम्प्लीट रूपसँ पूरा समाज हमरा आरके रोजमर्राके जे एक रिश्ता होइ छै ओ मैथिलीमे ही बात मैथिलीएमे चलि रहल छै। यदि हम पूर्णिया जाइ छी तऽ मिक्सअप होइ छै, वहाँ अंगिको रहै छै। तऽ खैर ओ तऽ क्षेत्र अपना ओहिठाम कहल जाइ छै जे 4 कोस पर पानी बदले 8 कोस पर पानी, तऽ ओ तऽ स्वाभाविक छै, ओ चीज हेबे करतै। ओ बहुत अच्छा लागै छै जब अपन भाषामे तऽ लोकके भी कभी मतलब जे दूर रहै छै, विदेशोमे से फोन अयलै हमरा, अहाँ अपन भाषामे लए कऽ आओर भी चीजके फोन अयलै साथ साथके, तऽ ओहिमे भाषाके लए करके बड़ा सम्मान रहै छै, सम्मान बोध लोकके लागै छै। तऽ जाहिसँ लोकके सम्मान बोध हुए आओर लोकके एकटा गर्व महसूस हुए, तऽ ओ ने महत्वपूर्ण छै। जी। विधिवत जे छै से आइ शपथ ग्रहण भऽ गेलै, सांसद भऽ गेलहुँ। पार्लियामेंटमे शपथ ग्रहण केलाके बाद चीज आइसँ सुचारू भऽ गेलै। नीटके मामला बहुत जोर शोरसँ चलि रहल छै, नहि सिर्फ नीट नेट दुनू, लाखों करोड़ों छात्रके जीवन ओहिसँ प्रभावित भऽ रहल छै। बहुत मुखरतासँ ई बात अपने राखि रहल छै। ई लड़ाइ केना लड़बै आगाँ? नहि नहि, लड़ाइ तऽ हमे आरबीआई यूपी हिंदी से सीट, हिंदी से सेट के सेट यूपी यूपीएससी वाला, यूपीएससी वाला, ओहिमे मुखर्जी नगरमे गोली चलले रहै, लाठी चलले रहै। सदनमे हमे की कहै छै अडवाणी जीके हाथसँ हम बिल फाड़ने रही। तऽ लड़ाइ कोनो एक दिनके थोड़े छियै, लगातार बहुत दिनसँ लगातार हर एग्जामिनेशनके क्वेश्चन आउट भए जाना है, हर तरहके प्रतियोगिता क्वेश्चनमे धांधली होना है, दौड़मे धांधली होना है, लगातार बिना पैसाके कोई एग्जामिनेशन, कोई रिजल्ट आउट नहीं होना, कोई भी बिना पैसा के कोनो रिजल्ट। तऽ हम तऽ सब पर सवाल खड़ा करने छी। तऽ आब जेना नेटके एग्जामिनेशन कैंसिल भेलै, ओ फेस सेविंगके लिए भेलै। ओकर बाद जे नीटके एग्जामिनेशनके सवाल उठलै, लगातार हम राहुल जी भी, लगातार इंडिया गठबंधन भी, हमरा आरके सबसँ पहिले उठेलियै। तऽ जब इतना बड़ा लेवल पर जाहिमे 20-20 टा बच्चा कोटामे आत्महत्या करि लेलका, आओर भी देशमे आत्महत्या लगातार भए रहल छै, एहिसँ पहिले भी कएटा आत्महत्या हमर बच्चा सब, एहिमे कोनो इएह एक चीज छै जाहिमे जाति धर्म जाति नहि देखल जाइ छै, बिल्कुल मजहब सही बात। नफरत, साउथ, नॉर्थ, नॉर्थ नहि ईस्ट देखल वेस्ट नहि देखल जाइ छै। ए मतलब एहिमे एक जे मिडिल क्लास छै, जे आओर भी जे जीनियस बच्चा छै, ओकर जीवन, ओकर जे सवाल छै, ओ बहुत महत्वपूर्ण छै, लाइफ बहुत महत्वपूर्ण छै। ओकरा साथ लगातार विश्वासघात खेलनाइ आओर लगातार एग्जामिनेशन, आब जेना नीटके एग्जामिनेशन, अहाँ कोनो एग्जामिनेशन जाके देखो तऽ नालंदा नवादामे जा करके घुमि फिर घुमि फिर कऽ ओतहि ओतहि आबि जाइ लेकिन सवाल ई उठै छै कि डी जी जे लॉकअप छै ओकर जे पासवर्ड छै ओ ककरा पास छै, रहै ककरा छै? लग छै? ओ डायरेक्टरके पास रहै छै आओर डायरेक्टर सुबोध सिंह छै। तऽ 2 दिन पहले यदि क्वेश्चन निकलला तऽ निश्चित रूपसँ डायरेक्टरके पासपोर्टके नॉलेजमे निकलला। बिल्कुल डायरेक्टर के पास है। बीजेपी के नेता कह रहा, ओहि वक्त कह रहा छथिन कि नहीं नहीं, क्वेश्चन आउट नहीं भेला। लेकिन जब अपराध शाखा बिहार के बिल्कुल जांच शुरू कर देलका और अपराध शाखा जब लेटर भेजलक हमरा एन I से पूछे ताश करे किया, तो ओहि पर कोनो जवाब नहीं मिललै। एक ओकर जवाब नहीं दए कऽ डी जी से यहाँ के सेक्रेटरी फोन करलकै राजीव गोवा जी कि कि हमरा सीबीआई इंक्वायरी अपने प्रपोज कर दियौ। चाही। तऽ जब भट्टी जी ने एकरा विरोध करलकै कि जब हमर अपराध शाखा सक्षम छै तहन फेर और सीबीआई फेर हम के सीबीआई के इंक्वायरी देबै। लेकिन कुछ दिन के बाद सीबीआई जबरदस्ती टेक ओवर कर लेलका और डी जी के चिट्ठी गेलै आ कहलकै कि सारा कागज सीबीआई के अपने सौंप सुपुर्द कर दियौ। अब हमरा एक बात बताबू कि जब पहला अहाँ कहलहुँ कि एग्जामिनेशन क्वेश्चन आउट नहीं भेलै, नहि बाद भेलै। में ओकरा अहाँ हटा देलियै, तऽ जब जकरा पर ई सवाल खड़ा भेलै आ ओकरा अहाँ सस्पेंडो नहि करलहुँ, एफ I R नहि करलहुँ, ओकर बाद दोसर सवाल ई उठै रहै कि एन जी ओ जे कंडक्ट करै छथिन ओकर एन जी ओ किया कंडक्ट। देखियौ, सवाल एक बच्चा 100 बच्चाके नहि छै, सवाल छै बच्चाके निर्माण से देश के निर्माण के भविष्य सिस्टम में। सिस्टम के सवाल नहीं, देश देश जी एक बच्चा, एक पी एम गलत भए जाए, सी एम गलत भए जाए तऽ स्टेट और देश देश खत्म भए देश जाइ छै। बिल्कुल बिल्कुल। एक I S खत्म भए जाए, एक I P S border पर हमर लड़ैवला जवान यदि हिंदू मुसलमान करे लागे, जाति धर्म करे लागे, तब तऽ देश कंप्लीट गृह युद्ध की ओर चलि जेता। बिल्कुल बिल्कुल। तऽ भविष्य देश के साथ खिलवाड़ करना है और इतना इतना बच्चा के साथ आत्महत्या 302 के मुकदमा भी नहीं लगल अहाँ पर। आ ओकर बाद दोसर बात हमरा ई बताबू, तऽ अहाँ एक ऑटोनोमस बॉडियो नहि बनलियै। दोसर बात ई हम जानै लए चाहै छी कि एहन की जरूरत पड़लै कि आनन फाननमे अहाँ सीबीआई सीबीआई के टेक ओवर करऽ एक तऽ पहले फेस सेविंग के लिए अहाँ डायरेक्टरके हटा देलियै, ओकर बाद ओकरा पर कार्रवाइयो नहि करलहुँ। आब आनन फाननमे कोन बड़ मछलीके अहाँ बचबै लए चाहै छियै? एहिमे के लोग छै? अच्छा, राजनीतिमे हमाममे सब नंगा, हर डाल पर उल्लू बैठल, अंजामे गुलिस्ता की हैत। लेकिन ओकर बाद एकरा ओकरा गाली दए कऽ बात खतम भए जाइ छै। फेन छोट इतना चीजके बड़ चीजके एते बड़ विराट चीजके एकदम लागै छै कि एक दोसराके गाली गलौजमे खतम कए देत। तऽ जब एते बड़ा मुद्दा रहै ओकर बाद अहाँ सुप्रीम कोर्टके जजके नेतृत्वमे अहाँ करतियै तऽ अहाँ पर भरोसा करल जा सकै रहै। या जब जे पी सी के डिमांड उठलै तऽ फेर जे पी सी के किया किया नहि भेलै? किया नहि भेलै? बिल्कुल। तऽ एकर मतलब छै कहीं ने कहीं घाल मेल तालमेल छै। तऽ एकरा ई बातके समझियौ। हमे बार बार ई बात कहै छी कि हर चीजमे जेना सदनमे हमे री नीट के सवाल खड़ा करलियै जी, तऽ ओहिमे जब सदनमे सब जातिके भगवानके जय जयकारा, भगवान खाली जय जयकारा, नेताके दलाली, सब नेताके चमचागिरी करैमे लागल रहै, एक भी आदमी सिंगल पर्सन कोई नीट के सवाल नहीं खड़ा करलक। जी। अब हमर जिम्मेदारी तऽ बिहारो रहै विशेष राज्यके बिल्कुल। आ कोसी सीमांचल मिथिला के विशेष पैकेज के डिमांड रहे हमर, तो वो हम मैटर के राखलियै कि विशेष पैकेज करिए आ विशेष राज्य के लिए। तऽ इएह पर तकलीफ भए गेला प्रोटेम स्पीकर के नहीं नहीं नहीं, नहीं मंत्री लोग मंत्री, अच्छा। तऽ बताबियौ अहाँ बैठ के संस्कृत के श्लोक पढ़ि रहल छियै, कोइ फिलिस्तीन कोइ हिंदू राष्ट्र के बात करि रहल छी, कोइ कुछो के बात करि रहल छी, और हमे देश के भविष्य के चिंता हमरा छै। महंगाई पर बात करी, बिहार के विशेष राज्य के लोग छोड़ि दिए ओहि पर बात करी, विशेष पैकेज के बात करी। अपन इलाका जे छै पूर्णिया सीमांचल कोसी मिथिला, हम एकरो लए नहि लड़ि सकी तऽ फायदा की छै? एहिसँ बढ़िआँ छै कि तब जे भरोसा हमरा पर पूर्णिया के लोग सीमांचल मिथिला कोसी के ब्लेसिंग से जीतलिए है, हमर कोनो औकात नहि छै। लेकिन एहि परिस्थितिमे जब पूरा दुनिया हमरा खिलाफ रहे आ वहाँ हमरा पूर्णिया के जनता, तऽ ओकर आवाज नहि बनी तऽ ककर आवाज बनी? बिल्कुल। तऽ तैं लए कऽ ओहिपर चिन्ता नहि करियौ। पूर्णिया दिस आबि रहल छी। संक्षेपमे लोकके जे छै से भरोस जगलैए। एखन तक जे स्टूडियो टाइपके एकटा चीज छलै जे सांसद एना काज कऽ रहल छथिन, एना काज कऽ रहल छथिन, अहाँके औचक निरीक्षण भेलै, बस स्टैंड चलि गेलहुँ, हॉस्पिटल चलि गेलहुँ, तऽ बहुत गोटाके दर्द सेहो भऽ रहल छै। फेर बहुत गोटा कहि रहल छै ई रॉबिनहुड स्टाइलमे पुनः पप्पू यादव वापिस आबि रहल छै, तऽ ई कंटिन्यूटी ई चीज एहिमे रॉबिनहुडके की छै? अहाँ हमरा एक बात बताउ, हमर जिम्मेदारी की छै? सजग प्रहरीके तरह काम करना, बिल्कुल ईमानदार रहना, बिल्कुल, आ जे गलत भए रहल छै ओकरा हमरा अंकुश लगेनाइ, रोकनाइ, बिल्कुल नहि, सामनेमे लाना, हमरा सिस्टमके आईना देखाना, सिस्टमके खिलाफ आवाज उठाना। डॉक्टर छै नहि आ पैथोलॉजी खुलि गेलै तऽ डॉक्टरके ने पैथोलॉजी खुलतै, अहूँ खोलि लेबै पैथोलॉजी, बिना पैथोलॉजिस्ट डॉक्टर संभवे नहि। बिल्कुल। अल्ट्रासाउंड सीटी स्कैन जे डॉक्टर जानै छै ओ ने खोलतै। बिल्कुल निश्चित। तऽ हमे कहलियै कि पैथोलॉजिस्ट ओ नहि होता जकरा अहाँ सब 1 लाख टका लए कऽ दए देलियै हँ आ डॉक्टर छेबे नहि करलियै, ओकरा बन्द करू। बिल्कुल। आ कोन गुनाह करि देलियै? बहुत नीक चीज। अच्छा, हमे कहलियै कि जे बिलो पॉवर्टी लाइन जे जातिके भी लोग हुए आ ओकरा एक्सरे 200 में करू आ 1200 में सीटी स्कैन करू आ ओकरा हमर चिट्ठी जायत जे भी बिलो पॉवर्टी लाइन के ओकरा 30% कम से कम छूट राखू। तऽ यदि हम AMI और सारा डॉक्टर सब बात करके आ जब एहन ई प्रपोज करलिए और ई भेलै कि डॉक्टर जे लिखै छा जाँच ओ पर्टिकुलर नहि कहू कि दवाइ ओतहि खरीदू, जाँच ओतहि करू। हमे कहलिए कि नहि, जकरा जते दवाइ सस्ता मिलै छै जाँच ओकरा कर दियौ, ओहिपर प्रेशराइज नहि करू, या हमरे यहाँ से दवाइ खरीदू ई प्रेशराइज नहि करू। तऽ सारा बात लगातार हमे जे सिविल सर्जन ऑफिस छै ओ लगातार बेमानी शैतानी करता, तऽ हमे तऽ छोड़बै नहि। तऽ एक दोसर बात हमरा एक बातके समझैके प्रयास करियौ कि फर्जी जे डॉक्टर छै नर्सिंग होम छै, ई नर्सिंग होम बिना डॉक्टर के, बिना मेडिकल काउंसिल ऑफ इंडिया सिविल सर्जन के चलिए नहीं सकै छै सहयोग से, बिना डॉक्टर के केना खुलतै? आ डॉक्टर हमे छियै तऽ हम अपन क्लिनिक खोलू, अहाँ नाम किया दऽ देलियै गलत आदमी के नर्सिंग होम में? तो ये पर बात बोले कि आप किसी नर्सिंग होम को अपना नाम नहीं दीजिए, आप फिजिशियन है, आप ऑर्थोपेडिक्स है, सर्जन है। तो हमें साफ कह लिए कि फिजिशियन 500 लीजिए और सर्जन बिलो पॉवर्टी लाइन से 300 रुपया लीजिए, आ जे 15 दिन 20 दिन पर अहाँ देखै छियै ओकरा 1 महीना करू, कियाकि लोग परेशान छै। ई सारा बात भेलै तऽ कोन बड़ बात भए गेलै? आ ऑफिसमे 10 पैसा पर अहाँ टेंडर निकालबै आ सारा पुल एहिना गिरैत रहतै आ सारा मैनेज भए करके सब कुछ बर्बाद हुए और पैसा उठि गेलै और टेंडर भेबे नहि करला, हमे केना छोड़ि देबै? हमरा की लेना देना? अच्छा, हमरा की हमर इंटरेस्ट की छै? तऽ की करियै? बस स्टैंडमे साड़ी उठा करके हमर बेटी चलै, हमर माय चलै, इतना भरि भरि के हमर पानी रहै, हमर कोइ जिम्मेदारी नहि, हमें छोड़ि दिए तऽ सदन अभी और कानमे तेल दए कऽ सुति रहिए, जाति पाति करिए, बैकवर्ड फॉरवर्ड करिए, ऐशो आराम के जिंदगी जिए और सब कुछ छोड़ दिए। ई केना छै? तऽ ई मतलब शुरुआती 6 महीना के मतलब पप्पू यादव के ई तेवर रहतनि या फेर ई 5 साल तक एहिना रहतै? जखन कि अहाँके निष्ठा पर हमरा सब कनिकबो शक नहि, कारण एहि दुआरे नहीं, एक सेकंड, एक कोरोना में हमरा बात पूरा कर दियौ ने, बात पूरा कर दियौ। एहि दुआरे प्रश्न नहि अहाँके, एहि दुआरे जे हम ई देख रहल छियै जे एहिठाम अनाथ मतलब कतेक पूरा देश भरि के आदमी के अहाँ इलाज करा रहल छी। 2015 से हम ओहि जगह पर जाइ छलहुँ हँ, देखैत सर 4टा स्टाफ छै सिर्फ मेडिकल। जी बिल्कुल बिल्कुल, ओ चीज तऽ हम देख रहल छी, लेकिन एहन तरहक लोक जे सवाल उठा रहल छथि, हम तिनका तिनकर बात कहि रहल छी जे हुनका की जवाब भेटतै। हम तऽ देख रहल छी अनवरत ई चीज चलि रहल छै। एहन तरहक लोक जे बस ई भऽ सकै छै। कोरोना में 34 करोड़ रुपया ओहने लोग देने रहे आ भरि कोरोना ऑक्सीजन दवाइ वएह लोग बाँटलक। आ पटना के बाढ़ में एहने देखियौ ई सब चीज कोइ लोग नहि उठबै छै। ई लोग ओ छै जकरा जाति पातिसँ अपन दलक राजनीतिसँ हमर ओकर आलोचना नहि करैके, ओकरा अधिकार छै बोलैके, ओहिपर हमे अंकुश किया लगेबै? लेकिन आलोचना करू जतऽ हमे गलत रही तऽ स्वस्थ आलोचना करू ने। बिल्कुल बिल्कुल। एहिमे हर चीजमे आलोचना आओर प्रतिक्रिया देना जरूरी थोड़े छै, गरियानाइ छै हर चीजमे, गरियानाइ जरूरी थोड़े छै। आँय ऐसन बात थोड़े छै हर बातेमे ककरो गरियाबी, ककरो कुछ करी। आब अहाँके लागैए एहि युगमे डेमोक्रेसी छै गरियाबी? जेना CM के बारेमे कहलकै नीतीश जीके मार ईटा सब मुड़िए थकुच देबा, तऽ के ककरा की बोलि देतै आ ककरा थूक आकाश पर फेंकैसँ की हेतै? हमरा अपन काम करैए, हमरा ई सब काम नहि देखाके। भैया कोरोना में कहाँ रहल, लाश हमे जलेलिए, बिल्कुल, रेमडेसिविर हमे देलिए, एक एक घर में हमे जाइ छियै, घटना घटै छै तऽ सबसँ पहिले पैसा हमे पहुँचबै छियै। तऽ आब की करिए, आब अपन जिंदगी के किडनी दोनों आ लीवर बेच दिए, दए दिए कि नहि, तऽ ओहो देबै, जब नहि कुछ बचतै तऽ किडनियो बेचबै, चिन्ता नहि करू अहाँ। हमर जे आइडेंटिटी छै और हमर जे आइडियोलॉजी छै ओहि पर हमे 80 के पहला बच्चे से हमर परिवार और हमे कोई कॉम्प्रोमाइज नहीं करै छियै। हमरा जे अच्छा लागै छै आ जे सच्चाई छै, सच के अलावे कुछो नहि जानै छियै। 100 गोली लागतै तब ओ झूठ नहि बोलबै, अहाँ एकरा जान लौ। एहि पर चिंता छोड़ू आ इतना जानियो कि क्वेश्चन हर तरहके क्वेश्चन के की बोलै छै जरूरी नहि छै। अहाँके परसेप्शन की है ओकरा देखियौ, और अहाँ की समझै छियै ओकरा बोलियौ, ओकरा करू। और जब भी मिथिला मिरर हमरासँ चाहै छै या हमे मिथिला मिररके देखै छियै जे ढङ्गसँ मिथिलामे अपन न्यूज आओर अपन लोक तक पहुँचै छै, हमरा अच्छा लागै छै। अहाँ अपन लोकके, मिथिलाके, कोशी सीमांचलके लोकके जरूरतके चीज हमरा लग बताबू ने, आ नहि मदद हेतै तब ने। बिल्कुल, हम पूरे देशके मदद करै छियै। मणिपुरमे गेलियै ने बम खाय लए, हमे गेलियै ने गुजरातमे, हमरा मारै लए आवाज उठेलकै ने, मारि देबै, तऽ हम गेलहुँ ने ओतऽ। आ ओतऽ गेलियै तऽ ईंक फेकैके प्रयास करलकै। हमे जते बिहारी सबके मारि मारि भगबै रहै, तऽ हम सबके जाके सेव करलियै कि नहि। तऽ कोन जगह नहि गेलियै, तऽ कोन जगह नहि लड़लियै, तऽ सब आवाज एहिमे रॉबिन हुडके की मतलब? एक एम पी के जे जिम्मेदारी छै काम करै छै, कोनो रॉबिन हुड एक अन्दाज छोट आदमी छियै, सेवा और मदद हमर एक जिंदगी छियै आ ओ चलैत रहतै। हम कहबै कि सबके करना चाही, संघर्ष के रास्ता के अलावे हमरा पास कोई रास्ता नहीं छै, बस इतने टा जानू जी। बहुत बहुत अंतिम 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 सवाल कनेक राहुल गांधी जी आबि रहल छी, विपक्ष के नेता जे छै से राहुल जी के बनायल गेलनि और अहाँ लगातार एहि बात के पैरोकारी करैत रही जे देश जे छै से राहुल जी में नेतृत्व देख रहल छै, जे प्रधानमंत्री एहि बेर हमरा सब हुनका देख रहल छै। बिहार में की भेलै और सबसे बेसी तऽ अहीं संगे भेल, ई तऽ जनता के सामने छै। यदि सही ढंग से टिकट के गठबंधन के बंटवारा होती है ना, और सही ढंग से यदि जना राहुल जी, अखिलेश जी, प्रियंका गांधी मिलकर, जना उद्धव ठाकरे, शरद पवार, राहुल जी मिलकर कैंपेनिंग करलक, यदि यह कैंपेनिंग सब जगह ढंग से होत, ये लोग मिलकर आगू बढ़ती है, निश्चित रूप से हमरा लागै छै कि कम से कम 24, 25, 26 सीट जरूर इंडिया गठबंधन जीतती। एकरा सब बिहार चाहे वो कन्हैया के नहीं देलकै, चाहे हिना साहब के नहीं करलका, जहाँ जहाँ ओकरा सही टिकट देना चाहे रहे वहाँ टिकट बिक गेला। और प्रियंका जी, राहुल गांधी जी के देखियौ, लोग प्रियंका जी, राहुल गांधी के सुनै लए चाहे रहे, रोड शो चाहे रहे, देखै लए चाहे रहे, कियाकि वहाँ यहाँ जाति पाति नहीं रहे, यहाँ यहाँ लागे रहे कि एक लीडर आबै छै। आ जहिना राजद या लोकल ओकरा लागे रहे कि भाई तऽ कहीं पर कुछ बात करते हैं बैकवर्ड की, कहीं फॉरवर्ड की, कहीं फॉरवर्ड की, कहीं बैकवर्ड की, तऽ एक अब एक भरोसा नहीं बना सकले। आ दोसर बात, जे सीट हम कभी चुनाव हारे नहीं सकै रहियै, मधेपुरा, अररिया, झंझारपुर, मधुबनी जीत सकै रहियै। अहाँ यदि सही माने में कैंडिडेट अच्छा रहती, यदि देवेंद्र जी के मिल जेता, गुलाब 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 जी के भेट जेते मधुबनी जी, जरूरी नहीं रहे गुलाब जी के कोई, या मधुबनी में कुछ ब्राह्मण के दे देती है, ओतऽ मुसलमान के दे देती है दरभंगा दरभंगा में। तऽ अहाँ जते मन तते भेलै, देवेंद्र जी के छोड़ि देलियै, देवेंद्र जी के एतै दए देतियै, तऽ जे मन भेला से अहाँ टिकट बाँटते गेलियै जे ढङ्गसँ, तऽ एक प्रॉब्लम भेलै। और हमरा लागै छै कि राहुल जी जब लास्टमे अयला, दू जगह गेला, तऽ ओकर असर भी पड़लै। पवन सिंह जी के चुनाव लड़ैसँ भी थोड़ा कुशवाहा समाज के लोग इंडिया गठबंधन के तरफ ज़्यादा गेलै। तऽ निश्चित रूपसँ सबके इच्छा रहै, सब जातिके इच्छा रहै कि राहुल गांधी जी बने, बदलाव हुए, तब ने एतऽ तऽ 10 सीट 200, 300, 400 से चुनाव जीतला बीजेपी, बिल्कुल यूपी में जी। तऽ बीजेपी तऽ बहुत मुश्किल से जीतला भाई, और जबरदस्ती जीतला। तैं लऽ कऽ विपक्ष के नेता दे जब पी एम ए के चेहरा रहथिन राहुल गांधी, तऽ विपक्ष तऽ सशक्त विपक्ष और सच्चाई के साथ एक आवाज, एक प्रखर आवाज, जे जकरा लोग देखै लए चाहै छै, जकर फेस इंटरनेशनल लोकप्रियता पहिले छै, आ जे आदमी कम्प्लीट देशके यात्रा करके हर चीजके जे समझने हुए, महसूस करने हुए, तऽ जे बेबाक रूपसँ बोलै, बिना भयके, निडरके, बिना राग द्वेषके, बिना कोनो सत्ता पक्ष विपक्षके राग द्वेषके यदि आवाज उठबैवला, तऽ राहुल गांधी एक फेस रहै। तऽ निश्चित रूपसँ ई आवाज रहै देशके आओर देशके आवाज सुनल गेलै। बहुत बहुत धन्यवाद समय देबाक लेल। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ, तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।